जय मिथिला। टिंकू झा ई हमर सबके भाई, श्रेष्ठ भाई जीतू भैया छथि। भैया की है? ई गुरीच छै। आँय? गुरीच। देखियौ, ई भेल गुरीच। गुरीच छै ने? हँ। एहिसँ की होइ छै यौ? ई पीलासँ शरीर ठीक रहै छै। एकरा केना पीबै छियै गुरीचके? थुड़ि कऽ पानिमे दऽ दियौ सबेरमे आ साँझमे पीबियौ, आ ओहीमे फेर साँझमे पानि दऽ कऽ सबेरमे पीबियौ। तऽ एहिसँ पेट क्लियर रहै छै? क्लियर रहै छै, ठंडा रहै छै। अच्छा, गर्मिएमे पील जाइ हँ छै? गर्मिएमे। आ गुरीच कोन गाछ पर का पीबाक? आम परका, आ सबसँ बढ़िआँ होइ छै नीम परका। आम परका आ नीम पर। नीम परका। देखियौ मिथिलावासी, ई सब जगह होइए, लेकिन पहचान हमर जीतू भैया। अहाँ पीबै? हँ। हँ? हँ। देखियौ, जीतू भैया छथि, आयुर्वेदिक दवा भेल पेटके, सएह ने यौ? हँ। आँय? आयुर्वेदिक की आओर कोनो? नहि, आयुर्वेदिक। फेरसँ एहि पेट क्लियर भऽ जाइ छै? एकदम। हँ यौ। कहै तऽ छथि। हँ। तहन देखियौ। नहि, ओना गुरीचसँ की होइ छै? गुरीच बहुत तरहमे फायदा करै छै। कथी सबमे? खानो हजम होइ छै। गर्मी भऽ जाइ छै ताहिमे। सुगर। खून सफा होइ छै। खून- सब चीजके लेल छै ई। खूनो सफा होइ छै? हँ, तीत होइ छै ने। अच्छा अच्छा। तऽ ओहिसँ अहाँके फायदे ई भऽ रहल छै, गैर फायदा नहि होइ छै। अच्छा, एकरा टुकड़ा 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 कऽ कऽ कऽ। छोट छोट टुकड़ा कऽ कऽ। हँ हँ। देखू, जिनका खून सफा करऽके हुए, पेट क्लियर करऽके हुए, ओ गुरीच पीबू, सएह ने? हँ। आँय? हँ। आब कहियौ एक बेर जय मिथिला। जय मिथिला।